तऽ हेलो साथी सब, गुड मॉर्निंग साथी सब। हमरा आरके भऽ गेलै भिनसर, है ने? आओर एहि जगह मौसमके कोनो गारंटी नहि है। काल्हि तऽ एकदम रौदा छलै, है ने? भिनसरे भिनसरे। आइ फेर देखियौ, पूरा बरफ तरफ, मतलब हल्का गिरल है, बेसी नहि गिरल है। पहाड़ पर गिरे है बेसी। हम पछुलका कैमरासँ अहाँके देखबै छियै। देखियौ, एकदम पूरा जेना धुनही नहि होइए, तेना धुनही भऽ गेल है। तऽ एहि जगह मौसमके कोनो गारंटी नहि है ने? देखियौ, पूरा एकदम धुनही भऽ गेल है पहाड़ पर। नहि तऽ अगर ई धुनही नहि रहतियै तऽ ओहि जैसे पहाड़ पूरा क्लियर नजर अतियै। आ वही पहाड़ पर रहे बरफ गिरे है। हालाँकि इहो जे गिरल है, लेकिन हल्का बुझाइ है, दुब्भी आर पर बुझाइ है, एहि नहि बुझाइ है। जेना एहि गाड़ी पर अहाँ देख सकै छियै, ई सब जे है शीशा अथी भेलै, तऽ ओ बरफे गिरल है। तऽ कहैके मतलब इएह है, कहैके मतलब इएह है कि फॉलो कऽ लिअ। ई हमर नया अकाउंट है, अपन संसार, आओर एहिपर बस मैथिली, मैथिली, मैथिली। अगर अहूँ मैथिली बुझै छियै तऽ अहाँ फॉलो कऽ लिअ आओर अपन दोस्त यार लए शेयर कऽ दियौ, रिपोस्ट कऽ दियौ। धन्यवाद।